देख बौआ। हाँ बाबू। आइ घर देखी में जा रहल छी। हाँ। आइ तोरा एतो लड़की वाला देखे ला गाछी में, बुझली? हाँ, हाँ। एने से अपनो सब जाय छिए। हाँ। तो जे पूछो, हाँ। उ सबटा बात कह दिहे। हाँ बाबू, बोल देबे। नाम पूछतो तो की कभी? की नाम हो, की कभी? नाम पूछतो तो की कभी रे? 16 फटका कहे। 16 फटका। हाँ। आ बाबू के नाम पूछतो तो? अति बिसरि गेलियै। चूना लाल। हाँ। ओतऽ जाके ई नहि कहे कि बिसरि गेलियै, बिसरि गेलियै। आ कमा में पढ़ै छी, ई सब पूछतो तऽ की कभी? बीए में पढ़ै छियै। मनुख नहि तऽ बीए में कहिया गेलही? एहि बेर दसमे के परीक्षा देबी रे? हाँ, हाँ, हाँ? हाँ, हाँ। तऽ कभी ने हम एहि बेर दसमा के परीक्षा देबै। हाँ। तऽ झट्ठे के ओतऽ जाके झूठ फूस बाजबी, हैं? आ दादा के नाम की कहबी? कथी कहबा? दादा के नाम पूछतो तऽ की कभी? मिरचैठी लाल। मिरचैठी लाल। हाँ, एनाहिते सबटा बात कही एक क्लियर। रुक रुक रुक, अतै कहने छलै रुकै लए, कहाँ ककरो देखै छियै। कनी काल इंतजार करे पड़तौ। नहीं एलो अखन तक। सबटा बात याद हौ ना? हाँ। हाँ, ई ने आब ओतऽ जाके अकुआ दै है, बौक जकाँ एकदम बैस जाइ है। आ सब कहते लड़का के कुछ नहीं आवे, दूसा नहीं दिया, हंसा नहीं दिया। ते है तो रुकना। आइ गे, चल जल्दी। आबि कहूँ गेल हथिन आ ताकैत हथिन जे अखन तक नहि एलै हन। की करियै, गाड़ियो सब नहि मिललै, तें आइ बाधे बाधे एलियै हन। आब की करबै? गे, चल ने जल्दी गे, आब सीधा। तऽ पुल ते जाइए के नहि पड़तौ। की करबै, झटकि कऽ चल ने जल्दी। एने सुन, लड़का वाला कहतो ने कि हाँ। कथी से लिए, कहिए कार से लिए, बुझली? गे कहबे करबै गे दाइ बुधनी। आ जे सुन ने, जते बात सिखेलियौ हन से सब बात कहिहें, ई नहि होइ शरमैहें नहि। तू तऽ पढ़ल लिखल छे ने। हाँ गे दीदी। बुझले? एनाहिए बोलिए ने, कतौ कि लड़का पढ़ल लिखल नहि छै। हाँ। तो कहिए कि हमहूँ 8वां पास छियै, बुझली? ठीक, की करबै, सब बात कहिहें सच। के चुपे रह, आब लगै छै अही जगह कहलखिन रहए। मम्मी। हाँ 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 हाँ, आबि गेलू। हाँ, नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। बौआ, मुँह की ताकै छै? गोर लाग, गोर लाग। हाँ, नीके रहू। हाँ। दाइ गे, तुम गोर लाग। हाँ, खुश रहू, खुश रहू, खुश रहू। प्रणाम। बड बाबू। विलम्ब अहाँ सब, लेकिन जे बात कऽ देलियै, बड विलम्ब केलियै। की करियै, अबिते रहियै ने। दिन दिन दिन। अरे अहाँके पता है, हम तऽ एक युग से अहाँके आशा आशी ताकि रहल छी, आब हेतै तब हेतै। बैठियो। की अहाँ सब कते विलम्ब कऽ के ड्राइवर जे छै ने, कहिए रेस में चलाओ तऽ ड्राइवर बहुत बस, स्लो बस। में स्कॉर्पियो चलबै छलै, हाँ। तें दुआरे लगलै तें। आहा, देख लियौ, ई हमर लड़का भेल। अच्छा। अपन बेटा सहोदर। समझी? हाँ। तऽ अपन बेटा नहि होइ छै तऽ पड़ोसी के बेटा होइ छै, केना बाजै नहीं छै? नहीं नहीं नहीं। हाँ। बैठू। बाप रे बाप, चलैत चलैत टांग दुनू चढ़ि गेल ई एकदम। की बाजि रहल छथिन समधी? ई चललखिन हन क्या, गाड़ी से नहि एलखिन हन? अरे गाड़ी घोड़ा नहि बुझै छियै, कखनो मिले है आ कखनो नहि मिले है। आब कहलियै गाड़ी घोड़ाके इंतजार करब तऽ विलम्ब भऽ जायत, हमरा लेट भऽ जायत, ओहिके चलते कहलियै चल बौआ, दुनू बापो तऽ एकदम पैदले चलि पहुँच गे जेबै। दाइ गे दाइ, केना चलि एलखिन? नहि, हमसब तऽ आबै छलै, हमरा की भऽ गेलै लेट जे ड्राइवर रहै जे बड्ड स्लो स्कॉर्पियो चलबै छलै। हाँ, तें बाबूजी, सही बहुत में धीरे बजै धीरे छै। चलबै छलै तें हाँ लेट भऽ तऽ गेलै। सुनू। हाँ, कथी? ई भेल हमर अपन बेटा सहोदर, कोई मर्दाबा के ओहिमे साझी नहि है, ई अपन है एकदम। ई की बाजि रहल छथिन समधी? हाँ। अपन बेटा नहि होइ छै तऽ दोसर पड़ोसी के होइ छै की? अरे कहलू हम किया तऽ परिचय देनाइ तऽ जरूरी रहै। हाँ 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 हाँ। ताहि दुआरे हम परिचय देलहुँ। तऽ ई अपना बेटा के परिचय देलखिन तऽ सुनथिन, इहो हमर जे छै से अपन सोहदर, हमर अपन बेटी भेलै। ए, देखिए, हाँ, देखिए, आ देखिए। हमर दीदी, हमर हाँ। बड़ दीदी। बड़ सुंदर, बड़ सुंदर, बड़ सुंदर। हाँ। हे। तऽ ई पहिले पूछथिन कि हम ही पूछियन? अरे पूछि सकै छी। हाँ। या तो हम ही पूछबै तऽ उएह बात हेतै, अहाँ पुछबै तऽ उएह बात। ठीक छै। एके बात भेलै ने। इएह पहिले हमरा बेटी से पूछि लेथिन जे पूछे के छै। अच्छा अच्छा। दाय, नाम की भेल? बुधनी। बुधनी। अच्छा अच्छा। आ बाबूजी के? बाबूजी के फोचाई, फोचाई दास। ओ देखा देखा। आ माय के की नाम भेल? ललमुनिया देवी। ललमुनिया देवी। पढ़ाइयो लिखाइ करै छियै? कते तक? अठमा पास छी। अठमा पास। हाँ। मतलब एहि बेर नमा में लिखेलिए? हाँ हाँ। नहीं लिखलियै। अखन नहीं लिखेलकै ना। लिखेबै आब। हाँ, हाँ, देखा। हाँ। हाँ। चलू चलू। खाना सब बना लै छियै ना? हम्म। दालि? हम्म। चलू, सब किछु बना लै छियै? हम्म, खिचड़ी चोखा सब। तिलकोर के तरुआ पहिले तैर लै छियै अहाँ? हाँ। देखहक के समझी जे हिनका दाइले और तिलकोर के तरुए पसंद छै, दुइए गो चीज। आ देखा देखा। बाबू। बस बस बस, आब हमरा बेटो से पूछि सकै छी अहाँ। अच्छा ठीक। हमरा तऽ अहाँके बेटी बड पसंद भऽ गेल। हाँ। हाँ हाँ। कहियो की सब करै छियै? काम सब करै छियै। काम सब करै छियै। पढ़ै लिखै छियै। कतऽ तक पढ़ाई लिखाई यऽ? दसमा तक। दसमा। हाँ, तब तऽ बड़ नीक बढ़िआँ भेलै छौ समधी। लड़का गे। हमर बेटी आठमा और हिनकर लड़का दसमा में है कन? नीक हाँ। छै। एहि बेर परीक्षा देते ने बौआ? अच्छा। एहि बेर ने देबह। देख। तऽ अहाँके नाम की भेल? 16 फटक्का। 16 फटक्का। समझी केहन नाम रखने छथिन? आ देखा देखा, हमर दादे के पूर्वजे से है कनी ई सब नाम देनाइ। बाप रे बाप, हमरा तऽ नामे सुनि कऽ एकदम देह हमर पूरा दादी जे कहै छलै ने, हाँ। देखी फटक्का के अनुसार तू चले चल, नामो नामो दैत चलिए हमरा पोता के फटक्के के नाम किया पर। तऽ फटक्का जे छोड़ै छै तऽ हमरा बेटी के बड डर लागि जाइ छै। जेना दिवाली सब भऽ गेल, छठि सबमे फटक्का छोड़, हमर बेटी घरे से नहि निकलऽ चाहैत रहै छै। आ ओतबे नहि, हमर दादा के जे बाबू छलै, हाँ। उ फटक्के में पाकल है, झरकि गेलै मुँह। गे दाइ। ताहि दुआरे हमर दादी कहलकै नहि फटक्के नाम से रहतै नाम तऽ नहि पाकतै कहियो। अच्छा अच्छा, उ हाँ। तऽ फटक्का कुमार भेलन। आ बाबूजी के की नाम भेल? हाँ बता ना। लजाइ छियै किया? लाज लागे हो, देखियो लाज लागे है। लजाइ के नहीं है। आ तोहर बियाह सेट होय हो ना। चूना लाल। अच्छा चूना देखियौ। लाल। कते शरमाइ छथिन। लेमन किया शरमाइ छियै अहाँ? आ दादा के की नाम भेल? अथी कथी नाम? अरे तोरा दादा के नाम नहीं मालूम हो? हैं? लाल सिंह। हाँ? एकरा तऽ लगै छौ नामो नहि लाल पता छौ। सिंह। देखियो। गे नहीं हंसी के की कहते? कहलियनि जे हिनको लड़का कनी लजाइ छै आ हमरो बच्चा कनी जाकऽ बात कऽ लेथिन रह कुछो, किया तऽ जिंदगी भर देखियो एक समझी दुनू देखियो के रहैके छै। एगो गप सुन लिअ, हमरा लड़की पसंद है, अहों के लड़का पसंद भऽ गेल। समझी अपना दुनू गोटा के पसंद से पसंद नहीं ने होइ छै। आब जब एक एहि दूसरे दुनू के में हाँ हाँ सही बात। जब हाँ। तालमेल बैठते तखने ने। लड़का पसंद छौ गे? हाँ गे, हमरा पसंद छै। दाइ। बाप रे। अच्छा जे जे पूछे के छै केन जा ओने जाके दुनू दीदी, बौआ। एक बगल में जो ने बात करबी तब ने जो होतो। कुछ पूछे के हेतौ जो पूछी हे बेधक, जेना आब तऽ लजेला तऽ ओतऽ नहि लजै है तू, बुझलही? जिंदगी जे भर हेतौ ना मन में रहै के से छौ, पूछ लिया। चल चल। जाओ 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 जाओ। आइयो अहाँ कोन कोन काम करै छियै? सब काम कऽ लै छियै। सब काम कऽ लै छियै? कते तक पढ़ल छियै? दसमा के परीक्षा दऽ लेल छियै? हाँ। कोनो छौड़ी से फसलो छियै? न। अहाँ? हम केला रहब ककरो से, हम ककरो से नहि प्यार मोहब्बत। हमो नहि कहै छियै ककरो से। ठीके में? ठीक है। तऽ हम अच्छा लगै छी ने? हाँ। हम? हाँ अच्छा लगै छै हमरा। कोन मोबाइल चलाबै छियै? टच वाला। कथी सब चलाबै छियै? व्हाट्सएप। आरो? आर कुछो नहि। फेसबुक सब? हाँ। ओ तऽ व्हाट्सएप पर वीडियो कॉलो ककरो से बात बतियाइ छियै? नहि। चलू ठीक है। अहूँ छियै? नहि, हम नहि रखै छियै मोबाइल उबाइल। फेसबुक? ओहो नहि चलाबै व्हाट्सएप? छियै, कुछो नहि, मोबाइले नहि राखै छियै हम। की की अबैया अहाँके? गीत एगो गाबि लै छी। गैया तऽ एकटा। खोलल है गे छौरी चुमा के दोकान, चुमा के दोकान लेवे खातिर अयबो गे जान, सुबह सभिया छै। भक, केहन गीत गाबै छी, कोनो गीत भेलै? अहाँ कोनो गाबै बढ़िआँ या? गीत, कोनो बढ़िआँ गीत सुनाउ ने। अपना इएह आबै छै। खाली एकेटा गीत रटले हाँ। छियै? हमरा तऽ अबैए लेकिन हमरा सुनाबैमे लाज लागै है। अच्छा सुना दै छी तैयो की। बलमुआ हो सजनमा हो तोहरे से प्यार हो गई। अच्छा वही ने गावे। हम से स्कूल में बड्ड गाबै छलियै। हम पहिले ई ई ई सब करै छलियै गाना गाबै। कथी सब करै छलियै? इएह सब करै छलियै गाना सब। अहाँके तऽ पहिले सुनकर हँसी लगैए। बड़ नीक आदमी छी। हम जेहन दूल्हा खोजने छलियै ने तैसने दूल्हा हम मिली। तऽ चलू तऽ। ठीक है चलू। अहाँ ओतऽ जाउ। बाबू हो। हाँ बौआ एलो। हाँ पूछ लेलियै। आ गेलियै दीदी जी। पूछ लेलही ना सब किछ पसंद हौ कैस के बाज न रे। पसंद है। पसंद हौ। आब फाइनल कऽ दै छी की की सब लेबही? गाड़ियो लेबही? अपाची। ठीक छै अखन ते हम कहै छियै। हाँ तऽ समधिनी सुनि लिअ। दाई के से तऽ जिंदगी भर तऽ तोरा रहे के नहीं छौ। सब बात पूछली ही? हम सब पूछलियै। पसंद भेल ने लड़का? पसंद होलो लड़का के। हाँ तऽ समधिनी हाँ समझी। सुनि लिअ हमरा बेटो के पसंद है हमरो पसंद है। जब आब हिनकर लड़कियो पसंद छै, पसंद कऽ लेलखिन तऽ हिनको बेटा हमरा पसंद छै हाँ। हमरा बेटियो के पसंद छै तऽ आब पसंदे से नहीं हेतै समझी। तऽ आब बात विचार आगे बढ़ायल जाए। में आंख बंदूक में गोली आज खेलेंगे अपने डार्लिंग के बाप संगे खून की होली। बेवफा बेरहम बेकदर बेवफा प्यार की राह में मुझे छोड़ दिया। कितना नाजुक था मेरा दिल इसे क्यों तोड़ दिया। बाबू हो के है? पता नहीं रे के है कब के है। शर्म विचार नहीं भेलो। अहाँ के बेहाया। छियै? दीदी ई क्या बाजे छो गे? ई गोली लग बैठल छो। है छोरा है चल निकल निकाल आता से। ए जा यहाँ से। हाँ छोरा ए छोरा जा यहाँ। तमीज से बात कर। है जकरा से तोरा साथ देखा सुनी भरा लो हां वो हमर गर्लफ्रेंड है। अमर अमर तो हां ए तोरा की बोल रे? है है ओकरा दिल पर हम नाम लिखने छियै। है हमरा बेटा के मार दे। है है अहाँ सब तऽ और लड़ली पिस्टल लगा के तऽ बैसल छी। देखो हमरा बेटा के मार देलक बाबू हो बाबू। है छोड़ ना रे। है सुनू ने आइ छोड़ियो। ओकरा दिल पर दूसरा कोई नाम नहीं लिख सकैया। है अरे छोड़ियो ना। के है ये? ई के है? के आबि गेलै हन एहि बीच में से नहीं जा। हाय है बाबू हो हमरा बेटा के जान लऽ के छोड़त। बापू रे। बेवफा तोरा शर्म विचार नहीं भेलो? आय एकटा नौजवान के जिंदगी बर्बाद कऽ कऽ आ तू चाहे छी कि हम बियाह कऽ दोसरा मौज मस्ती करू। कखनो ई पूरा नहि होय देबो हम। बेटी के जिंदगी में आबे के के कोशिश कर रहल छै किया? कखनो पूरा नहि होय देबो हम। लिखलियो हन तोरा दिल पर नाम तऽ हमे लिखबो। बाबू हो दोसर कोई नहीं लिख सके। हम जाइ छै घर। ई छोरा के बुझाय कि ई छोरा ओकरा से नहीं नहीं मेहमान रुकू अहाँ। सही बात कहै छियौ। ठीके बात कहै छै बौआ ठीके बात तू कहै छै। ई ओकरा से प्यार करे है। हाँ मेहमान छोड़ नहीं छोड़ नहीं दे। नहीं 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 ई झूठा छै कोई लफड़ा चुप चुप ई की नहीं तो पूरा बंदूक के गोली अहाँ के हम सीना में घुसेड़ देब। दीदी बुझ लिया। तो एकरा से प्यार करे छी? नहीं। एक प्यार करे छै तो पहले बतेते ना हम से दिन निकल। ए झूठ तू किया बोले छै? झूठ तू किया बोले छै? सही सही जे बात है तो डिक्लेयर बता। बता दीदी। छोरा आइ तक तऽ तू हम माय छलियै। प्यार करै छलियै आब नहीं करै छी हम। हम तोरा माय तऽ कहिया छलियै तोरा से ब्रेकअप कऽ लेलियै। ओ यानी खेल काया छोड़ देबी तू? आय किया एकरा से जे छै से बात करै छली प्यार करै छली तो एको बेर तू हमरा बतैली बुधनी जे हम रिश्ता आइ पर तय करै है छलियै पक्का। अहाँ के ई बात पता छल तऽ हमरा पहिले किया ने बतेलू? हैं अहाँ आब फाइनल कऽ लेलियै हमरा बेटा साथे आब कहै छै एना एना। शादी हेतै अहीं के बेटा से। ई लफुआ छै एकर जे छै से वएह धन के छै। फिर गिस नहीं होता है। हरगिज नहीं होता है। कहिया आज के हमर खातिर बेटा हमरा शादी करत? लाश गिराए पड़ते तो लाश गिरा देबै। नहीं। अच्छा कहै बतो। लेकिन शादी हम नहीं होय देबै से बुझ लिया। देखो ता अखन बियाह न शादी भेलै हमरा बेटा पर बंदूक तानि दे कर। भलमानसी का काम है तो यहाँ पर लड़का लड़का वापस चल जाओ, किया कि लड़की किस्मत में हम छियै हम, हट। दोसर कोई नहीं भऽ सकै है। हट, भागला कि ना एतऽ से? अहाँ चलि जाउ, चुपचाप कहै छी, भला छै तऽ चलि जाउ, नहि तऽ एतऽ रहबै तऽ बहुत जे छै से अहाँ बर्बादी छोड़ि कऽ आबादी नहि। खबरदार, प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का, बुझा कि नहीं? जब आए तब खेल करके चल दीजिए। हमर बेटी कोई प्यार नहीं केलक हन, हमरा बेटी के जिंदगी एकरा मारैके कोशिश खातिर नहि करू। हमर बाप आ मैं एकदम ने गुदा नहीं है, हमेशा लफड़ा लफंगा ई कहाँ कहत रहे हमरा। आय एकरा चलते हम पढ़ाई लिखाई चौपट कऽ देली। सुनिए, बी ए एम ए केली हम। की बात छै बोल ने, तू लगे छै बाप के तू नाक टिक कटा के रख देबी, एको भी नहीं तू बजेली। एक मैं- बार तू बाजती रह त हमरा कोन जरूर रहे रिश्ता हमरा ये मैं- फाइनल करे ला आबै के। सुनिए हाँ? ने पहले। हम घर में जे छै से आराम से बात के जे छै से समझा ल तोरा रिश्ता कहाँ होतै कहाँ तऽ। नहीं भेंट केने छै लड़की से हम। मैं- देखो, आम गाछी में नहीं केने छियै, लुच्ची गाछी में नहीं केने छियै, देखो। कि चर में नहीं केने छियै, चुप बुझलियै? चुप तीन चुप तीन घंटा बैठ के बतियाइ छलियै। अरे चुपियो ने मैं केहन आदमी सब छी अहाँ सब? आब एकरा से दीदी से भरल पंचायत छो लोग, कोई एकरा से बियाह नहीं करतो, इस बढ़िया कहै छो कि एकरा से शादी करा दे, दुनू आराम से खुश रहते। सही यहाँ बात में अहाँ सब खुश सही बात तोरा कहली। कहला से होतौ पहिले दीदी सही से बात। पूछ दे। की करबी बता, आ तोरे हाथ में फैसला छौ, की कह चाहै छी बोल। दीदी तू यहाँ आ पहिले। दीदी अब एते सब अछू भरल के तोरा शादी करतो? हाँ बाप माय के नाम दो बुराई भी बोल ले। मैं तुझे चाबी से करबै। हम अपना बेटा के किन्नो नहीं करे देबै शादी। दीदी, नहीं बौआ चिंता नहीं कर, तोरा दोसर ढंग कर। बुझली? शादिये कऽ कऽ जे फायदा में तू रहबे, बुझला कि नहीं बुझला? सिर्फ तुम मेरी हो, मेरी किसी और की नहीं हो सकती हो। अगर तुम्हारे किस्मत में दूसरा कोई टांग लाने का कोशिश किए तो ये बंदूक का गोली मैं उसके सीने में उछाल दूंगा। कते ऊपर करै छियै गोली? आ की बात हो रे, क्या बजला है? उहा ना जे छोड़ी बड़की। हाँ। ओकरा से बियाह हम कऽ लै छियै। हाँ। आ जे उहा पे उहा पे एगो ओकरा से तू कला। चुप, ये बात तू बजबो नहीं करिहा, बुझला कि नहीं बोला? किया? दुनलिया वाला बंदूक का गोली में तो सीना में उतार देबो। बड़की से हम ना प्यार करे छे रे। हम करै छी ओकरा से। चुपचाप रह। ठीक। अभी तू एलियन बीच में, हम 4 साल पहले से कहै छियै ओकरा से प्यार मोहब्बत, बुझला? हाँ। ताहि दुआरे तू छोटकी से करबा तऽ छोटकी से कऽ ले, लेकिन बड़की के हम दिल पर नाम लिखने छियै, ढोरबा आशिक। सुन लिया, बात फाइनले है, फाइनले है बात। हाँ से तऽ बात फाइनले छै। हाँ। अगर फाइनल नहि करबै तऽ किछु भऽ सकै छै। ताहि दुआरे छोटकी बेटी से हमरा बेटा के बियाह करा दियौ। हाँ, हाँ। आ बड़की बेटी के ओकरा से करा दियौ। बड़ यह नीक, बात तऽ हम तखन से कहि रहलियै हँ। हाँ। आँय? ताली बजाओ। सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन, प्यार से जोड़ा है रब ने प्रीत का दामन। ओ, सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन। हाथ रखू आ ई जोड़ी बंधन अहाँके जिंदगी भर के रहत। आ जेना ही हमर बेटी अहाँके घर जा रहल यऽ, हमरा बेटीके साथ अहाँ लऽ जा रहल छी, ओहिना जे छै से फेर कोइ शिकवा नहि करत। अहाँके हम क्रिया खा रहले हन, अहाँके बेटी के कोई तरह के हम दिक्कत नहीं देब। खाली नीके नीके जा चलै छी बहिन। धड़कन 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 तेरी धड़कन धड़कन तेरी धड़कन धड़कन तेरी धड़कन धड़कन तेरी धड़कन। धड़कन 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 धड़कन। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? अरे ढोरबा।